हे हे सार भूत, बाबा के फोन पर नहीं मारही। बाबा बवासीर के पेशेंट छथिन, देह पर जते मारे के छौ मारही, फोन पर नहीं मारही। अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कर देबै। ओम नमः स्वाहा। आब एकरा घर पर लऽ जाओ आ एकरा जे छै से एक गिलास दारू, मतलब हमर कहै के मतलब छलै जे एक गिलास दूध पिया कऽ सुता देबै एकरा। आब दोबारा भूत नहि लगतै, अहाँ निश्चिंत रहू। आब हम पूरा झाड़ि झुड़ि देलियै। आब भूत नहि ने लगतेगा स्वामी जी, से हमरा पहिले कहि दिअ। अरे भाई, अहाँ कथी लए टेंशन लै छी? जहन हमरा एहन भगता भूत झाड़ि दै छै ना, तऽ सवाले नहि उठै छै जे भूत लागै के। खाली टा एकरा नेबो गाछ लग नहि लऽ जायब, से पहिने कहि रहल छी। एहि बात के ध्यान राखब अहाँ, नेबो गाछ लग तऽ एकरा गलतियो से नहि लऽ जायब। किया से नेबो गाछ पर भूत तूत रहै छै की से? अरे नहीं भाई, देखियो, बाय चांस अगर भूत उठि गेलै, ठीक छै, अगर मान लिअ भूत लागि गेलै तऽ सबटा नेबो झाड़ि देत। अरे भाई, नेबो महग छै ने, ताहि दुआरे कहलहुँ हेँ, अहाँके नुकसान भऽ जायत, ताहि दुआरे कहलहुँ हेँ जे एकरा नेबो गाछ लग नहि लऽ जाय। भूत तूत नहि होइ छै नेबो तेबो गाछ पर। अच्छा अच्छा, जय हो बाबा भक्ता महाराज की। अच्छा बाबा, पेमेंट जे छै से ने हम अहाँके ऑनलाइन भेज देब, ओहि लए कोनो दिक्कत नहि ने? श्री लाइलाज जी भक्ता केहन केहन के भूत छोड़ा देलखिन। अहाँ सब गोटे एक एक कऽ के आउ, सबके भूत छोड़ा देल जायत। आब अगला आदमी भूत झरबै लेल सामने आओ। आ जे छै से रे भाई, प्रेत प्रेत, बचा रे, बचा रे, हे भगवान हमरा बचा लिया, हे भगवान हमरा बचा लिया, प्रेत प्रेत। अरे नहीं नहीं, ई प्रेत त्रेत नहीं छै, ई तऽ हमर बचबा छै करिया, ई आदमी छै। अरे पाय, डरा गेलहुँ यार, सार के एखने प्राण निकलि जेतै हमर। तेहन प्रेत जना मुँह छै छौड़ा करिया के से। मुँह सम्हारि के बात करू हमरा सँ। बाबा छ तऽ बाबा बनि के रह, नहीं तऽ सब भूत झरनाइ हम निकालि देबो। सार के प्रेत जना हमर मुँह लगैया। यौ बाबा, एकरा रोज रोज राति बिराति भूत लागि जाइ छै, आ जहन भूत लागै छै तहन ई गाय बरद के सानी तानी खेनाइ शुरू करै छै। एकरा अंदर कोनो महिषक आत्मा हमरा बुझा रहल अछि जे घुसि गेल छै जे छै से। अच्छा बाबा, ठीक तऽ भऽ जेतै ने? अरे भाई, केहन केहन आत्मा के हम पानि पिया दै छियै यार, तही आत्मा के छै। बाबा हमरा बहुत पहुँचल बुझा रहल छथि, तऽ अहाँ सब टेंशन नहि लिअ, सब ठीक कऽ देथिन। जते भूत प्रेत हेतै ना सबटा उतारि देथिन, हमरा पूरा विश्वास अछि बाबा पर। अच्छा, सबसँ पहिने हमरा ई कहू जे अहाँके घर पर कोनो महींस तहींस मरल छलै की किछु दिन पहिले तक? महींस के तऽ नहि पता, मुदा आइ से 1 महीना पहिने के बात छै। अच्छा। हमर एकटा महींस जेना घरवाली छलै। अच्छा। तऽ एक दिन एकटा ट्रक भुस्सा लऽ कऽ जाइ छलै आ हमर घरवाली से आबि कऽ टकरा गेलै। ओह my God, भगवान अहाँके घरवाली के आत्मा के शांति दैन, ई हम जे छै से भगवान से गुहार लगबै छी। अरे नहीं नहीं, घरवाली तऽ हमर जिंदे छथि, एक्चुअली ओ ट्रक वाला खत्म भऽ गेलै। राव पाय। इएह छथि हमर घरवाली सुनरी देवी। भगवान ओहि ट्रक ड्राइवर के जे छै से आत्मा के शांति दैन। ट्रक तऽ चकनाचूर भऽ गेलै ओहि दिन, तेहन टक्कर मारने रहथिन हमर घरवाली सुनरी देवी जी जे वएह ट्रक वाला, वएह ट्रक वाला सार के आत्मा अहाँ के बेटा करिया में घुसि गेल अछि अहाँ के घरवाली से बदला लै के लेल। मुदा अहाँ सब बिल्कुल टेंशन नहीं लिअ, एक रत्ती भर टेंशन नहीं लिअ, किया तऽ हम केहन केहन भूत के मर्द मर्द सार के प्रेत बना देलियै यार। तहन ई भूत के छै यार, हमरा से बचि जेतै ई भूत? हम पहुँचल भक्ता में से एक छी, चौहद्दी में हमर नाम अछि भाई, सतघारा से लऽ कऽ देहट तक ई हमरे भक्ता के जे छै से नाम अछि हमर। हाँ। अच्छा। अच्छा, एकटा काज करू, अहाँ किछु एडवांस पेमेंट करवा दियौ ताबे क्यू आर कोड पर स्कैन कऽ कऽ जे छै से, आ बाकी के पेमेंट जे छै से बाद में दऽ देबै भूत झाड़ला के बाद। बाकी के पेमेंट बाद में दऽ देबै, लेकिन एडवांस तऽ भाई करऽ पड़त। देखियौ, बिना एडवांस के हम सब काज नहि करै छी यार, हाथ तक नहि लगबै छियै भूत प्रेत के यार। हम तैयार छी बाबा, हम तैयार छी। संगे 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 जहन हम भूत उतारबै ओकर लाइव प्रसारण जे छै से फेसबुक पर कयल जायत आओर इंस्टाग्राम के छपरी समाज के लाइव प्रसारण हमर जे छै से पराक्रम देखे के मौका भेटतै। तऽ भूत उरत उतारै काल में जे छै से हमर चेला सब फेसबुक पर लाइव आयत। बाबा भूत चढ़ि रहल छै। बाबा बाबा देखियौ भूत चढ़ि रहल छै करिया के। अहाँ सब टेंशन नहीं लिया, अहाँ सब टेंशन नहीं लिया, अहाँ सब पाछू भऽ जाय जाओ तऽ सब आदमी पाछू भऽ जाय जाओ, हम देख लै छियै भूत के, हम देख लेबै, अहाँ सब टेंशन बिल्कुल नहीं लिया। ए भगता सार तोरा होइ छौ जे हमही टा एकटा काबिल छी, रुक कहीं हम तोहर एक्स घरवाली लग तोरा पहुंचा दै छियो आइ, रुक सार रुक। बाबा तू ने एखन भेलौ है कहाँ, एखन डोज कहाँ पड़लौ है, एखन आइ रुक पहिने आइ। ए तू कक्कर आत्मा छै रौ सार। अरे भाई बाबा अहाँ ठीक छी ने यौ? अरे भाई हम ठीक छी, तू सब चिंता नहीं कर, तू सब बिल्कुल चिंता नहीं कर, हम काबू में कऽ लेबै एहि खतरनाक भूत के। ओम नमः। सार भगता पहिने जीवैत रहबे तहन ने हमरा काबू में करबे, आइ सार हम सब भगते घुसारि दै छियौ, रुक आइ तू। सार डार पर नहीं, डार पर नहीं मार, डार पर नहीं मार सार, अरे भाई अरे सार डार टूटल छला, डार तोड़ देलक सार, माय गे भाई बाप रो बा, डार तोड़ देलक सार, कोन भूत छै, बाओ बाओ डार तोड़ देलक। तोहर पूरा देह तोड़ेगा आइ, तोहर सार आइ भगते सब निकालि देगा हम आइ। ई भूत के बच्चा तऽ हमरा बहुत शक्तिशाली बुझा रहल अछि, सार डारे तोड़ देलक। है बच्चा ककरा बोला रे? अरे हमरा से गलती भेल करिया भूत जी, हम बच्चा मुंह से निकलि गेल यार, हमरा से गलती भऽ गेल यार, हमरा क्षमा कऽ दिअ यार, हम एहिके बाद भूत तूत नहि जाउ जाय, क्षमा भूत जी, भूत जी हमरा क्षमा कऽ दिअ यार। रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है बेचना के बेटा। अरे सॉरी बेचना के बेटा वाला भूत जी, हमरा से गलती भऽ गेल, हमरा छोड़ दिया, छोड़ दिया हमरा यो। और हमार बाप के नाम ले लाए, रुक जिंदा रहबे तहन ने ककरो परेशान करबी। हे भूत जी हमरा छोड़ दिया भूत जी, हमरा बेसी नहीं मारू यार। हे हे सार भूत, बाबा के फोन पर नहीं मारही, बाबा बवासीर के पेशेंट छथिन, देह पर जते मारे के छौ मारही, फोन पर नहीं मारही। यो अहाँ सब मुँह की ताकै छी, बचा ले जाओ जाओ, हमरा एकटा लाचार गरीब भक्ता के अहाँ सब बचा लियो यार, हमरा मारि मारि के ई सार हमरा मारि देते यार, बचा ले हमरा, बचा लियो हे छेदिया, बचा ले रो बोलिया हमरा बचा ले। बाबा अहाँ ठीक छी ने यौ? बाबा यौ बाबा, बाबा मरि गेलखिन की? बाबा मरि गेलखिन तैसँ की, पेमेंट पूरा लागत। जहन बाबा भूत के काबुए में नहीं कऽ सकलखिन तऽ पाइ कथी के रे सार? ओते काल से जे बाबाजी भूत से लड़ि रहल छथिन से की फ्री में? बाबा लड़ैत लड़ैत अपने भूत बनि गेलखिन और अहाँ पेमेंट तक नहीं दै रहल छी। अरे भाई पेमेंट तखन देतियो ने जहन बाबा करिया के देह से भूत निकालि दैतथिन, भूत निकालैत तऽ बाबा अपने भूत बनि गेलखिन, तऽ आब कथी के दक्षिणा हम दियो रो? ए चले चलू दोसर भक्ता लग देखै छियै, चलू।